दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम अपन सरोकार में अपने सबके हार्दिक स्वागत तथा अभिवादन। जनकपुर धाम एकर सीताराममय भऽ गेल छै। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत एहि बेर भारतक उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के समेत बराती के रूप में सहभागिता हैत से चर्चा चलला के संगे एखने से जनकपुर धाम में भीड़भाड़ बढ़ लगले। स्वाभाविक है, विवाह पंचमी महोत्सव में परापूर्व काल में जखन नेपाल के शाही परिवार राजा सबके आगमन हुए तो एहने भीड़भाड़ सब बढ़े। एखन जनकपुर में विशिष्ट व्यक्तित्व सबके आगमन में वृद्धि भेल छै। भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सेहो आगमन भऽ गेल छै जनकपुर में। आ विवाह पंचमी महोत्सव में एकटा कट्टर हिंदुवादी नेता जे कि भारत उत्तर प्रदेश के शक्तिशाली मुख्यमंत्री छथि, हुनकर आगमन एकटा बराती के रूप में भेनाइ, सांस्कृतिक आ धार्मिक रूपसँ जनकपुर धाम के केंद्रित कऽ हुनकर भ्रमण भेनाइ महत्वपूर्ण बात छै। की रहे विवाह पंचमी के अतीत, वर्तमान आ भविष्य केहन होबऽके चाही, ताहि संदर्भ में बातचीत करबाक लेल आजुक हमरा सभक अतिथि छथि जनकपुर धाम के पूर्व मेयर बजरंग प्रसाद साजी। हिनका संगे बातचीत करब। सर, स्वागत इस कार्यक्रम में। बहुत धन्यवाद। शुरुआत करै छी सर, अपने जनकपुर के एकटा अभिभावकत्व प्रदान कऽ देने व्यक्ति, जनकपुर धाम के पूर्व मेयर भऽ कऽ काज केने छी अपने। हम शुरू करऽ चाहब अतीत, जहिया अपने सबके कार्यकाल में कोन तरहसँ विवाह पंचमी के आयोजना होइ आ आइ अपने सब विवाह पंचमी की भऽ रहल छै, प्रगति दिस वा कहीं सकारात्मक दिशा गाड़ी बढ़ि रहल छै कि जेहन होबऽके चाही तेहन नहि भऽ रहल छै? बहुत बहुत धन्यवाद पूरन जी। अपने ओहिमे तीन टा प्रश्न राखि देली विवाह पंचमी के, जे प्राचीन समय में जनकपुर के बहुत पुराना इतिहास छै और विवाह पंचमी के तो बहुत पहले जे छै कोन तरह से जे छै एकर आयोजन होइ छलियै। एहिके बाद में जे छै हमसब मेयर छलियै 2054 साल से 59 साल तक, तखन जे छै कोन तरह से जे आयोजन होइ छलै, की तैयारी होइ छलै, कोन तरह के व्यवस्था छलैए। अखन जे छै से एहि बेर जे छै से विवाह पंचमी जे आयोजन भऽ रहल छै ओकर जे छै आयोजन कोन तरह से भऽ रहल छै, ई सब बात अपने पुछलियै। भविष्य में कोन तरह से होबक चाही, बहुत मार्मिक प्रश्न छै। विवाह पंचमी अपने आप में जनकपुर के सबसे बड़ा महोत्सव छै। जते एहिठाम जे छै से कार्यक्रम होइ छै, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, ओहिमे जे छै से विवाह पंचमी सबसे बड़ा जे छै से अपने के इवेंट छै, लाखों आदमी अबै छै। और एकरा यदि हम सब सुंदर ढंग से आयोजन करी, एकर मार्केटिंग करी आबे वाला समय में, तो जनकपुर के जैसे प्रतिष्ठा में और वृद्धि हेतै। अब बहुत जैसे संख्या में जैसे बाहर से देश विदेश के व्यक्ति सब जैसे एहिठाम माता जानकी के दर्शन करे के लिए एतै। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुनकर आगमन सेहो जनकपुर धाम में एकैटा कारण रहे जे माता जानकी के दर्शन करी। भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री जे कि भारत में वा कहीं विश्व में चर्चा में छथिन हिंदुत्व के विषय में, ओ सेहो कहलखिन जे विशुद्ध हम जानकी माता के दर्शन करऽ जनकपुर आबि रहल छी। विवाह पंचमी महोत्सव के प्रचार प्रसार में क्या कमी छै? ई एकटा एहन ब्रांड छै जे जनकपुर के पर्यटन केंद्र के रूप में विवाह पंचमी सेहो एकटा मुख्य आयोजन भऽ सकैए। विवाह पंचमी के कारणसँ हम अहाँ सब एतेक कमा सकै छी जे जनकपुर एक साल चलि सकैए। तऽ एकर प्रचार प्रसार किया नहि भऽ रहल छै? अब एकर प्रचार तऽ एहि बेर मीडिया में आ जे बैठक सब जानकी मंदिर में भेलै तऽ और साल के बनिस्पत ज़्यादा भेलैए, प्रचार प्रसार तऽ किछु बेसी जरूर भेलैए, लेकिन एकर प्रचार और बेसी होबक चाही। जनकपुर धाम के मार्केटिंग विवाह पंचमी के और बड़े रूप में होबक चाही, उ ओते बड़े रूप में जैसे एकर प्रचार प्रसार नहीं भेलैए। अपने एकटा प्रश्न एहिमे और जोड़ि देलियै, ओहि समय में जे अपने के जे विवाह पंचमी होई तो बहुत दूर से लोग अबे, उ सब व्यापार सब अखन समाप्त भऽ गेल छै। जखन अपने के प्रश्न होते पुराना नया जे छै विवाह पंचमी में, तो हम पूरा उ पुराना बात के जे छै तखन अखन से बहुत उ 40 दिन के जे छै विवाह पंचमी 40 डेज, तो बहुत बड़ा बात भेलै कि जनकपुर धाम में 40 अखन तो 2 दिन में अपने के विवाह पंचमी समाप्त छै। पहिल के जे विवाह पंचमी के मूल दिन एक दिन पहले लोग जे अबै छै, भीड़ देखे में अबै छै जनकपुर धाम में विवाह पंचमी के दिन में, आ ओहिके बाद दोसर दिन से जे छै यात्री सब जे छै बाहर जाय लगै छै और तेसर दिन साँझ तक में जे छै साफ भऽ जाइ छै। साफ भऽ जाइ छै जी। कोनो कोनो वर्ष मात्रे सप्ताह दिन धरि चलल, नहि तऽ बेसी से बेसी तिलकोत्सव, मटकोर, तकर बाद विवाह पंचमी भेल आ सम्पन्न भऽ गेल, तेहन होइ छै। लेकिन एक समय रहे अपने सबके जहिया कार्यकाल रहे, जेना हमरा सुनऽमे आयल जे सिन्धुली सबसँ जुनार सुन्तलाके व्यापारी सब अबै, एतऽ पहरिया गाछी विभिन्न गाछी सब सेहो रहै, लड़का लड़की देखऽके काज सब सेहो होइ, मतलब लड़का लड़की देखा सुनी सेहो होइ, आ एकटा अलगे वैवाहिक बन्धनके एकटा विशेष कार्यक्रम सब सेहो होइ, तेहन वातावरण रहै। उ सब कैला लोप भऽ गेलै? तऽ अपने के बहुत पहले की पुरान बात छै, हमरो सबके कार्यकाल से पहले के समय के छै, जखन हमसब स्कूल स्टैंडर्ड में रहिए तऽ ओहि समय में जे छै 24 साल में 20 साल में कहियो 22 साल में 24 साल में 27-28 साल तक, संवत 27-28 साल तक बहुत बड़ा मेला लगे। आ वही मेला के समय में जे अपने प्रश्न उठेली कि सिंधुली से, सिंधुली के काफ़ी, सिंधुली जिला से काफ़ी जे छै से अहाँके नेपाली समाज, पहाड़ी समाज जकरा स्पीकिंग नेपाली हमसब कहै छियै, नेपाली भाषा भाषी ओ सब अबैत एहिठाम। आ 12 बीघामे एकटा पहाड़ी गाछी रहै, ओकर नामे पहाड़िया गाछी। तऽ ओहि गाछमे जे दोहरी गीत होइ तऽ ओकर सबके जे छै से लड़की पक्ष एक बगल रहै, लड़का पक्ष एक बगल रहै, तऽ बड़ा आनंद अबै। हमसब जे स्कूलमे पढ़ैत रहियै, हमसब एकटा आकर्षणके केंद्र, हमसब ओहिठाम बैसियै आराम से देखियै, आ दुनू बगल से गीत होइ, प्रश्न होइ, ओकर उत्तर होइ, दोहरी गीत। तऽ ओहिमे जे है से लड़का पक्ष जे जीतल तऽ ओहि लड़की से विवाह ओकरा करै छलियै। तऽ ओकर सबके एकटा संस्कृति छलियै। तऽ विवाह पंचमीमे ओहो सब एकटा विश्वास कि जनकपुर धाममे जे विवाह पंचमी भगवान राम के सीता के विवाह भेल छै, तऽ दोहरी गीत के आयोजन कऽ के आ ओहो सब अपने के जे है से विवाह के जे है से एकटा दोहरी गीत के माध्यम से एकटा आस्था, एकटा विश्वास, वो वह सब दोनों व्यक्ति सब जे छै लड़का लड़की के जे से विवाह होइ। आ एकटा पहाड़ी गाछी और रही अपने के जनकपुर नगरपालिका, अखन उप महानगर का नगरपालिका भऽ गेल छै। तऽ राधा बाबू, राधा चौधरी पहले के प्रधान पंच, उनका घर के पछा में एकटा और गाछी के रहे, एहि प्रकार से गाछी, किछु गाछी सब रहे ओहिठाम। ओहिठाम जे छै पहाड़ी समाज सब अबै आ व्यापार होइ। ओहि समय में जे अपने कहली कि जैसे संतरा, सुन्तरा, जुनार, जुनार ई सब आ पत्रक ई बहुत अधिक मात्रा में ओ सब लगे आ बिक्री होइ, बहुत दिन तक बिक्री होइ। आ ओहि समय 40 दिन तक जे छै से विवाह पंचमी के आयोजन होइ। आ जनकपुर के जते व्यापारी सबके एकटा ब्रांच कहियो, मूल सड़क में जे छै से व्यापारी सबके अपन दोकान एकटा जे छै मेला के अवधि तक जैसे एकटा ब्रांच जे छै ओहुठाम जे छै मेला में तिरुतिया गाछी वही लाइन में राम मंदिर से शुरू हुई आ तिरुतिया गाछी पूरा भरि जाए। ओहि जमाना में जे छै से अपने के इंडिया से बहुत जे से व्यापार के जेना डाबर कंपनी भेलै, बैद्यनाथ कंपनी, और बैद्यनाथ कंपनी के हेड ऑफिस जे छै पटना में छै, तऽ पटना से एहिठाम ओकर स्टॉल और जे ओकर प्रचार प्रसार हुई, बहुत तरह से स्कीम सब निकाले। विवाह पंचमी में स्कीम दे सब, हाँ स्कीम दे, बाजार से सस्ता भाव में कंपनी एकटा जे छै अपन जे छै डिपो लगा दी बुझियो। आ ओहिके बाद स्पेशल स्कीम सब चलबी, जते ओकर जे छै प्रोडक्ट सब, आयुर्वेद के प्रोडक्ट सब, बैद्यनाथ कंपनी के द्राक्षा सब हुई या सोकारिष्ट हुई, जते ओकर जे छै से बहुत काफ़ी संख्या में बिक्री हुई। तो ओहिके अलावा जे छै से मेला में पंजाब से, लुधियाना से अपने के जे कंबल, ओकर जे छै से स्वेटर और सीरक, ई सब जते जैकेट, जते गर्म कपड़ा छै से लुधियाना के जे छै ओहिठाम से बड़ा जे छै डिस्ट्रीब्यूटर सब आबि के जे छै बड़ा पंडाल लगा के जे छै बिक्री करे। अयोध्या से अपने के दरी जाजिम जे ओकर प्रोडक्ट ओहिठाम के छै, तऽ दरी जाजिम सब अयोध्या के जे छै से व्यापारी सब जे छै अपन टेंट लगा के नीक जकाँ। और थिएटर कंपनी, 3टा theatre company, Satyanarayan theatre company, Bajrang theatre company आ एकटा और थिएटर कंपनी रहे। ई 3टा थिएटर कंपनी जे छै बराबर जनकपुर में अबै, सर्कस अबै अपने के ओहि जमाना में, मीना बाजार अबै, और जे छै से मनोरंजन के और सब जे छै विभिन्न तमाशा सब। तऽ पहाड़ से और पूरा तराई से जते छै जखन मानि लिअ प्रदेश 2 नंबर के जे जिला सब छै संपूर्ण, आ इंडिया से सेहो बॉर्डर से काफ़ी और बहुत दिन तक मेला लगे। एकटा उत्सुकता के विषय की छै सर, जे ओहि जमाना में जहिया सड़क मार्ग नहीं रहे सुविधा संपन्न, यातायात के साधन अतेक स्तरीय नहीं रहे, तहिया ई सब होइ। आब तऽ सुविधा संपन्न सड़क छै, आवागमन में सहज पहुँच छै, अत्याधुनिक गाड़ी घोड़ा सब सबके घर घर में छै, आब कार छै, जीप छै, मुदा तैयो आब सुन लोक विवाह पंचमी में अबै जे विशुद्ध शुद्ध सिन्धुली के समतोला की न कही तऽ चलू विवाह पंचमी मेला उ सब ब्रेक केला भऽ गेलै, अपने के की बुझाइया? मेला जे ऐसे विस्थापित जे भऽ गेलै, जे कमजोर भऽ गेलै, ओकर कारण एकेटा सबसे बड़ा कारण की छै, नेपाल सरकार के जे छै आर्थिक नीति। एकरा सबके की भेल छै ओहि जमानामे जखन विस्थापित भेलै, की कारण से भेलै तऽ डिवैल्यूएशन भऽ गेलै, तऽ नेपाली मुद्राके डिवैल्यूएशन भऽ गेलै। तऽ जनकपुरके बहुत व्यापारी आ जनकपुरके आसपासके व्यापारी सब जे छै से ओकर पंडालमे जे टेंटमे जते सामान रहै, गरम कपड़ा लुधियानावलाके कम्बल खरीद लेलकै, ओकर जे जैकेट स्वेटर बहुत बिक्री भेलै, ओकर दोकाने खाली कऽ देलकै। ओ दरी जाजिमवाला सबके, तिरपालवाला, अयोध्यावाला सबके जे बड़े बड़े दुकानदार सब रहै से बहुत खरीद लेलकै। आ जखन ओ जे पैसा बदलकै भारतीय मुद्रा तऽ ओकरा हाथमे कम पैसा भेटलै, 60% डिवैल्यूएशन भऽ गेलै। ओते ओकरा जे छै वैल्यूएशन कम भेटलै भारतीय रुपया, ओ जते अंदाज करै छलै ओकरा तऽ पतो नहि चललै। ओकरा दोकानमे से सारा सामान व्यापारी सब खरीद लेलकै, जखन ओकरा जे छै भारतीय रुपया हाथमे एलै तऽ बहुत कम एलै, तऽ ओकरा बहुत ज़्यादा जे छै अपनेके हर्ट भेलै व्यापारीके, जे छै हम जनकपुरमे नेपालमे अब दोसर बेर से नहि आयब, ओकरा बहुत नुकसान लगलै। आ बहुत व्यापारी भारतीय जे व्यापारी सब छलैया ओकरा सबके नुकसान लगलै। ओहिके बाद आनाइ बंद कऽ देलकै आ गवर्नमेंट एकरा सुधारके लेल कोनो प्रयास नहि केलकै। ई एकटा सबसे बड़ा प्रमुख कारण छै। अब जाहि तरहसँ जे छै ओकरा सबके विस्थापित भऽ गेलै तऽ लाबैके कोशिश करैके चाही। ओ हम देखले छी विजिट नेपालमे, हमरा सबके समयमे जखन विजिट नेपाल 2000 में 2099 में और एक वर्ष तक चलल छै 2000 तक, तो लंदन में प्रचार करे, लंदन में जाके, इंडिया में, बॉम्बे में जाके प्रचार करे विजिट नेपाल के। जैसे जे ओकर गवर्निंग बॉडी छलिए, बोर्ड जे छै विजिट नेपाल के काठमांडू से, उ टीम जाके जे छै नेपाल में जैसे अधिक से अधिक व्यक्ति आबे, टूरिस्ट आबे, एहिके लेल लंदन में, लंदन के जगह में जे छै से अपने के जे पोस्टर सब, बैनर सब टांगलकै और इंडियो में जाके जगह जगह में। लेकिन ई जे छै जैसे जे रोजी रोटी चलै छै, जब तक अर्थ जे देश के जब तक मजबूत नहीं होते तब तक जे छै देश मजबूत नहीं हेतै। ई तऽ एते पैसा अबै छलियै गवर्नमेंटके, जते वस्तु लऽ के अबै छलियै, सामान सब लऽ के अबै छलियै, भन्सार नेपालमे अबै छलियै आ ओ चलि गेलै, ओकर कारणके जानकारी लिएके कोशिश नहि केलकै। हम उद्योग वाणिज्य संघ के बाद में जखन हम 40 साल से लेके 45 साल तक जखन हम अध्यक्ष भेलियै तऽ एकटा अर्थ मंत्री जी डॉक्टर प्रकाश चंद्र लोनी, अर्थ विद्वान व्यक्ति छथि, खूब बढ़िआँ, हम तऽ बढ़िआँ अर्थ मंत्री के रूप में उनका बुझै छी, बहुत विद्वान व्यक्ति। तऽ हम ओहि समयमे अध्यक्ष रहियै तऽ जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे एकटा कार्यक्रम करली, तखन हम हुनका बात ई उठेलियै कि एहिठाम जे छै से विवाह पंचमीके जे मेला छै से एहिठाम उखड़ि गेलै, विस्थापित भऽ गेल छै। ओकर कारण बतेलियै कि दोहरो कर लगै छै, जते सामान लऽ के अबै छै व्यापारी सब ओकरा तखने जे छै भिट्टा मोड़मे जनकपुरके जे रेलवे स्टेशन पर अबै छै जयनगर से, ओकर जते सामान छै ओकर जे छै पैसा लऽ लै छै, ओहिमे जे छै ओकरा कर लगै छै। आ जखन सामान बिक्री कऽ के जाइ छै, जे सामान रहि जाइ छै ओहिपर फेर दोहरो, दोहरो करके शिकार होइ छै। तऽ ई अवैज्ञानिक भेल, ई वैज्ञानिककरण नहि भेल, नेपाल सरकारके बहुत गलती छै, एहिमे सुधार होबक चाही। तऽ ओ बातके बुझलै तऽ हुनका जे छै हमरा बगलमे भन्सारके अर्थमंत्री छलै तऽ भन्सारके प्रमुख सेहो छलै जे व्यक्ति, हुनका ब्रीफिंग कलकै, उहाँले अध्यक्षजीले उठाउनु भएको के कुरा हो तऽ सब बात ओ बतलकै, एहि प्रकार से छै तऽ म सुधार गर्छु। हमरा याद छै जखन विजिट नेपालके जे हमसब एक महीना जनकपुर नगरपालिका ओहि बेरमे एक महीना हमसब आयोजन करलियै, एक साल जे छै नेपालमे, और जे नगरपालिकाके जते क्षमता छलै एक दिन, 3 दिन, 5 दिन, 7 दिन, हमसब एक महीना मनेलियै। तऽ हम भन्सारमे जाके भन्सार डायरेक्टर से बात करके सब छूट करबेलियै। अपन बोर्डके जे छै से एकटा बोर्डाध्यक्ष ओहिठाम राखि देली, बोर्डके एकटा मेम्बर राखि देली, कर्मचारीके राखि देली भन्सार कार्यालयमे। जते सामान अबै ओहि सामानमे जे छै ओकरा डिपोजिट हमसब रखलियै आ जे सामान एम्हरसँ लऽ जाय जे सोल्ड गुड छै ओकर तऽ सब रिकॉर्ड रहै, तऽ ओतने जे सामान बिक्री होइ ओहिपर मात्र भन्सार लगली, बाँकीमे जे छै हमसब भन्सार नहि लेलियै। तऽ एहि किसिमसँ और ई भन्सारके ई की कहै छै मेलाके फेरसँ जे छै पुनः जे छै बढ़िआँसँ स्थापित करी, एहिके लेल एकटा टीम लऽ के हम गेल रही सोनपुरमे। सोनपुर जनकपुरके जे है से ई मेला उखड़ि गेलै तऽ सोनपुर मेला जे छै, सोनपुर मेला पहिलहुँ से बड़ा बड़ा छलैया, तऽ टाइम अलग अलग छै, दुनूके टाइम अलग छै। जे लोग अहूठाम जे से व्यापारी अबै छलैया, ओहूठाम जे से व्यापारी जे छै अबै छलैया, दुनू मतलब विवाह पंचमी जनकपुरके आ ओहूठामके जे छै सोनपुर मेला बहुत भव्य रूपसँ आयोजन होइ छै। लेकिन जनकपुर विस्थापित भऽ गेलै, ओसब प्रमुखता जे छै से सोनपुरके देलकै। सोनपुर हम गेलियै तऽ नेपाली पंडाके पकड़लियै ओहिठाम, तऽ नेपाली पंडा जे छै से ओ बड़ा सहयोग हमरा सबके करलक। तऽ हमर कोशिश भेलै कि ओहि विवाह पंचमीमे बड़े रूपसँ एकर आयोजन होइ। तऽ जर्सी गाय, ओहिठाम गाय तऽ बहुत सुन्दर गाय छै, हॉलिस्टन जर्सी, तऽ ओकरा सबसँ बतियेली, कहलक हमसब आयब। ओहिके बाद जे छै एकटा थिएटर कम्पनी, आकर्षण तऽ चाही मेलाके, जे छै 40 दिनके जे आयोजन होइ ओकर कारण की रहै, इंटरटेनमेंट। सबसे बड़ा इंटरटेनमेंट तऽ पहाड़ों के आदमी, गाँवों के आदमी सर्कस देखे के लेल थिएटर कंपनी एकदम पैक रहे, ओकर 2 शो चले और दुनू शो जे से ओकर सबके पैक रहे, अब लोग देखे। थिएटर कंपनी वाला सब सेहो जे से निहाल बजाय पैसा कमावे, कमा के लोग के से इंटरटेनमेंट भेट जाए। तो ई सब चीज सब चलि गेलै, एकरा लाबे पड़तै। तऽ पटना में कोशिश करलियै, ओकरा मौत के कुआं मोटरसाइकिल वाला हमसब लेलियै, किछु चीज ले लिए, तऽ ओकरा फिर कंटिन्यूटी नहीं भेलै, हमर सबके टाइमो खत्म भऽ गेलै बादमे। तऽ कोशिश करे पड़तै। अखनो जे छै से हमरा सबके एड्रेस बुझल छै, पटनामे ओ सब जगह छै, पटनामे कोशिश करतै तऽ ओ सब जे छै से मेला लगाबैवला जे छै से सेट छै, ओकर सबके थिएटर कंपनी छै, सर्कस छै, ओकरा पकड़ते ओहि व्यक्ति सबके तऽ फिर जनकपुरमे जे छै मेला लगतै और 40 दिन के वापसी भऽ सकै छै। 40 दिन के वापसी ई बहुत जे छै गंभीर बात छै। नेपाल सरकार बिल्कुल नहीं ध्यान देलकै। बीच में संक्रमण काल रहलै देश में, माओवादी के जनयुद्ध सेहो भेलै, ओहन अवस्था एलै, लेकिन आब स्थानीय सरकार, प्रदेश सरकार सेहो भऽ गेल छै। अपने जे हिसाबसँ कहलियै हुनका सब लग जाके कोशिश कयल जाय तऽ फेरसँ ओ मेला लागि सकै छै। जी आबि सकै छै। मानि लिअ हमरा सबके तऽ अनुभव छै, अब 1 साल जाके जे मेहनत करली सोनपुर में जाके तऽ बहुत बात सब बुझल छै। अखनो हमरा सबके सहयोग लेतै तऽ एहि प्रकार से अपन जनकपुर के लेल हमसब सहयोग देबै और फिर वापस वापसी भऽ सकै छै। मेला के जैसे पुनर्स्थापना एकरा यदि कऽ देतै तऽ जनकपुर के व्यापारी, एहि जनके क्षेत्र के जे व्यक्ति सब ओहि समय में 40 दिन जे काज होइ तऽ लेबर मजदूर सबके काज भेट जाए, व्यापारी सबके 1 बरस के जे छै बिजनेस भऽ जाए। जनकपुर बाजार के बिजनेस ओहि समय छोट रहे। अब विवाह पंचमी मेला जे 40 दिन में एते ओ सब जे कमाबै तऽ ओकरा 1 साल जे छै ओहि समय में जे छै बड़ा व्यापारी सबके जे छै संतुष्टि होइ और लेबर मजदूर एहि क्षेत्र के सब व्यक्ति सबके काज भेट जाए, ओकर वापसी होबक चाही। प्रदेश नंबर 2 के जे छै, प्रदेश नंबर 2 के सरकार आ स्थानीय सरकार के विशेष जिम्मेवारी छै, ओहि तरफ ध्यान जायके चाही कि फेर जे 40 दिन के जे एकर गौरव छै, अतीत के गौरव, ओ कोना जे छै विवाह पंचमी महोत्सव जनकपुर धाम के आर्थिक मेरुदंड बने से कोशिश करऽ पड़तै। हाँ, करक चाही, बिल्कुल करक। अपने संगे के वार्तालाप जारी रहतै। दर्शकवृंद, कार्यक्रम अपन सरकार में छी। आजुक हमरा सबक अतिथि छथि जनकपुर धाम के पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह जी। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि विवाह पंचमी, एकर अतीत, वर्तमान, भविष्य के विषय में। एखन के लेल छोट व्यावसायिक विश्राम दिस संगे। दर्शकवृंद, पुनः स्वागत अछि कार्यक्रम अपन सरोकार में। आजुक हमरा सबक अतिथि छथि जनकपुर धामक पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह जी। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि जनकपुरवासी के मात्र नहि, मिथिलांचलवासी के आ समग्र नेपाल के कही एकटा मुख्य जे आकर्षण के केंद्र छै विवाह पंचमी महामहोत्सव एहिबेर सप्ताहव्यापी रूप में धूमधाम के संग मनाओल जा रहल छै। जनकपुर में एखन जगमग जनकपुर कही विवाह पंचमी के रौनक में छा गेल छै। आइए साधु संत सबके टोली हाथी घोड़ा सहित बराती लऽ कऽ आयल छथि आ 26 गते विवाह पंचमी के जे वैवाहिक कार्यक्रम छै, स्वयंवर कार्यक्रम छै, ओहिमे सहभागी होबऽके लेल उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सेहो आगमन भऽ रहल छै। विशेष चर्चा में छै एहि बेरके विवाह पंचमी, देश में, विदेश में सेहो आ अंतर्राष्ट्रीय समुदाय में सेहो। सर, फेरसँ शुरू करै छी। अपने जे हिसाबसँ कहली जे 45 दिवसीय विवाह पंचमी होइ, एहिमे ई बात सब होइ, नया जेनरेशन के बहुते गोटेके नहि बुझल हेतै ई बात सब, लेकिन आर्थिक मेरुदंड भऽ सकैए ई जनकपुर के लेल। एकरा नीकसँ जो एकटा ब्रांड बनायल जाय, किएक तऽ इहो चर्चा उठि रहल छै जे जनकपुर धामके वैवाहिक डेस्टिनेशन, मैरिज डेस्टिनेशन के रूप में विकास कयल जाय। जनकपुर धाम में जो विवाह करी तो उत्तम विवाह होइ छै से एकटा प्रचारबाजी कयल जाय, वहूसँ पर्यटन के केंद्र भऽ सके जनकपुर। अपने से लऽ कऽ एखन धरिमे जनकपुर के मैरिज डेस्टिनेशन के रूप में विकास करक लेल की की गतिविधि सब भेलै अपने के बुझाइया? विवाह पंचमी से जुड़ल छै ई प्रसंग। ई अपने के जे छै एकटा विश्वास छै, आस्था छै। बहुत व्यक्ति सब जनकपुर धाम में जे छै विवाह करै छै, जकरा ई बुझल छै कि जनकपुर धाम के की महत्व छै, तऽ विवाह एहिठाम करै छै बराबर, विवाह मंडप में करै छै, मणि मंडप में सेहो करै छै। अपने के जनकपुर धाम के बारे में देखियौ, हमरा एकटा प्रसंग हमरा याद आयल कि जमाना में 52 साल में, अखन 75 चलि रहल छी, 52 साल में हम 4टा धाम गेलै, बद्रीनाथ, केदारनाथ, उत्तरांचल के 4 धाम छै। एकटा भारतवर्ष के 4 धाम अलग होइ छै, आ उत्तरांचल जे छै से ओकर जे है से यमुनोत्री, गंगोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ। केदारनाथ में हम जखन दर्शन करली लगभग 2:30 बजे 3 बजे समय खत्म भऽ गेल छलियै, तऽ स्पेशल पूजा में जे छै अलग से जे छै पे करे पड़ै छै, टिकट कटा के हमसब स्पेशल पूजा करली। पूजा उजा भऽ गेलै, काफी हाइट में छै, 11,000 हाइट में, हल्का सा बूंदा-बूंदी हुई, बूंदा-बूंदी हुई तो बहुत ठंडा। तो दर्शन के बाद, पूजा पाठ के बाद जे छै जखन हमसब जे बैठली ओहिठाम एकटा हलवाई के दुकान में, तो वो गरम केटली में, केटली से ग्लास में पानी दे और तुरंत पिए पड़े। यदि हम छोड़ दी, थोड़ी देर छोड़ दी, तुरंत ठंडा भऽ जाए। भोजन उजन करला के बाद 4 बजे करीब में एकटा अपने के जे छै से पंडित जी के दुकान में, जे साइड में मंदिर के बगल में जे छै एक लाइन से दुकान सब छलिए, जाहिमे जे स्टोन माला सब होइ छै, किताब सब होइ छै, धार्मिक किताब। तो हम ओहि पंडित जी लगन जे छै केदारनाथ के बारे में, महत्व के बारे में हम पुछलिए। केदारनाथ के बारे में तो हमरा महत्व बतेले, बहुत देर हम पूछताछ करली। तो गर्मी के टाइम रहे, मई जून के टाइम रहे, तो हम कहली कि ये साल भर यहाँ लोग जिस तरह से अभी आ रहे रहते थे, नहीं, दीपावली के बाद दीप जलाने के बाद हम लोग नहीं रहते हैं, दीप जलाने के बाद चले जाते हैं हम लोग, नीचे चले जाते हैं, तलहटी में चले जाते हैं। फिर उसके बाद तो कहा देवता लोग जो है पूजा पाठ करते हैं, कोई आदमी नहीं होता है। तो बड़ा एक विश्वास से, एक आस्था से बंद हो जाता, पट बंद हो जाता है केदारनाथ का, और कोई भी लोग नहीं होते, पंडित नहीं होते, कोई नहीं होते, सब देवता लोग जो है सो पूजा करते हैं। और ये महादेव है, देवादिदेव। एहिके बाद जे छै से बहुत बात पूछला के बाद हमरा से पूछली कि आप भक्त आप कौन हैं, आप इतने सारे प्रश्न हमारे से किए, हमारे से बहुत सारी बात आपने किया, कहाँ से आए आप? हाँ, आप कहाँ से आए हैं, आपका परिचय। तो हम कहे हम जनकपुर धाम नेपाल से आए हैं। जखने हम कहली जनकपुर धाम नेपाल, तो जनकपुर धाम के बारे में, जनकपुर धाम के महिमा के बारे में इतने बात हमरा बतेले, तो हमरा लागल कि प्रचंड विद्वान से हमरा भेंट भेलै। और जनकपुर धाम के बारे में हम सब जते जानै छी बेसी बात जे छै बतेले। तो हम ई कहला चाहै छी जनकपुर धाम के महिमा जे छै से जे हिंदू छै आ विद्वान छै उनका जनकपुर धाम के बारे में जे छै ओहि व्यक्ति के बहुत नीक जकाँ जानकारी छै। जे कमी कमजोरी छै ओ नेपाल सरकार के छै, जेकर मार्केटिंग नहीं भेलै। और अखन देखियौ ना, अपने देखैत हेबै कि जनकपुर के महत्व कते बढ़ि गेल छै। मीडिया में देखियौ जनकपुर धाम के मात्र मीडिया सब जे बजै छै, समाचार सब देलक जनकपुर के अखन विवाह पंचमी के, उतने बात नहीं छै। अपने कांतिपुर के अखबार में देखियौ और सब समाज जनकपुर धाम के कांतिपुर में जखन ओकर विजुअल निकलै छै जानकी मंदिर के, जानकी मंदिर तो अद्भुत छै। हम सब बचपन से एहिठाम छी चलि जानकी मंदिर जे से बहुत महत्वपूर्ण लेखा नहीं लगै छै हमरा। एकटा जखन हम जे से जेसी में अपन जे जनकपुर में एकटा सामाजिक क्षेत्र के रूप में जखन हम शुरुआत करले रहियै 1976 में 77 में काठमांडू में एकटा जे से नेशनल सेमिनार में गेल रहियै, तो हमरा कार्ड में वही समय में जानकी मंदिर रहे। हम बहुत पहले से कार्ड यूज करै छी, अखनो जानकी मंदिर के जे छै विजुअल हमरा कार्ड में अगाड़ी में फ्रंट में कि जनकपुर धाम के जानकी मंदिर के हम मार्केटिंग करै छी आ ओकरे प्रमोशन करै छी। तो उ देखलकै तो उ जे प्रेसिडेंट रहे वीरेंद्र वीरेंद्र शाह के के व्यक्ति छलै, ज्वेलरी के बड़ा दुकानदार छलै, स्टोन और ई सब जे छै ज्वेलरी। तो उ देख के कहलक ई तो बर्मिंघम हाउस जस्तो लाग्छ, यो बर्मिंघम हाउस हो। तऽ ओ सब कहियो जानकी मंदिर नहि देखले छलै, जनकपुर कहियो नहि आयल छै, तऽ एते भव्य लगलै। तऽ ओकरा जे छै ब्रिटेन के महारानी जे रहै छै बर्मिंघम हाउस, तकरा से तुलना, हाँ, ताहि बेर के हमरा याद छै ई बात अबै छै। और जानकी मंदिर के जे छै अखन यह जानकी मंदिर छै, यही जनकपुर धाम छै जे हमेशा जे छै मीडिया में कोनो खास एकर महत्व नहीं छलिए राष्ट्रीय समाचार में। और जखन मोदी जी अयला के बाद जे छै जनकपुर के महत्व जे छै लोग बुझे लगलै कि भारत के प्रधानमंत्री मोदी जी जनकपुर धाम में आबे के लेल आतुर छै, ललायित छै, और दर्शन कर लेत और विश्व भर में ओकर मार्केटिंग भेलै, पूरा मीडिया, भारत के मीडिया, नेपाल के मार्केटिंग। तो जानकी मंदिर के जे भवन छै अपने आप में, जे बर्मिंघम हाउस के जे हम बात उठेलिए ओ अद्भुत छै, ओकर कला देखियौ कते बढ़िया छै। नेपाल में एकोटा मंदिर ओते भव्य नहीं छै। तो जखन हमरो ओते बराबर जाइ छी, लेकिन जखन उनका मोदी जी के स्वागत के लेल किछु व्यक्ति भीतर में रही, 20टा आदमी रही, तो एकटा व्यक्ति हम सोचली कि एहिठाम दर्शन बढ़िया से हेतै, उनका से मुलाकात हेतै और उनका हम बढ़िया से देख सकै छी। तो वो हमहूँ कैमरा के प्रयोग कर लै छी। जेना मोदी जी चारू बगल घुमलथि, जगमोहन के चारू बगल भीतर में जाके एंगल से, तो फोटो सब जे आयल छै से अद्भुत फोटो आयल छै। ओहि प्रकार से तो फोटो कहियो नहीं लिए पड़ै छै। फोटो एकटा जे छै जानकी मंदिर के एते भव्य मंदिर छै और जनकपुर के व्यक्ति एकटा कैमरा सेहो हम हमेशा ओकर प्रयोग करै छी बाहर में, अपन भीतरो में, नेपालो में। तो जानकी मंदिर के ओहि किस्म से फोटो नहीं खींचे छलियै। लोग जते आदमी अबै छै जानकी मंदिर में फ्रंट एलिवेशन आगा से फोटो खींचे छै, या जगमोहन के आगा में जे खाड़ बजाय छै सीढ़ी में ओहिठाम फोटो, लेकिन ओ साइड के फोटो नहीं खींचे छै। जखन परिक्रमा करै छै ओकर एक एक एंगल फोटो सब एते अद्भुत अबै छै, एते सुंदर अबै छै। या कांतिपुर में या नेपाल टेलीविजन वाला सब जे विजुअल लेलकै आ ओ देखलकै, वही दिन देखलकै मोदी जी के भ्रमण के, जेना जेना भ्रमण कलखिन और देखलकै, तो जानकी मंदिर तो बहुत भव्य लगै छै। तो नेपाल के जे बहुत व्यक्ति सब जे छै जे जनकपुर धाम मंदिर में नहीं आयल छै, काठमांडू के व्यक्ति होय या पूरा नेपाल भर के हरेक जगह के व्यक्ति सब जे देखलकै कांतिपुर, तो जानकी मंदिर के जे भव्यता तो बहुत सुंदर छै। मंदिर तो अलग जे छै ओकर जे छै आकर्षित करै छै लोग के, आ दोसर जे महिमा छै जे विद्वान व्यक्ति जानै छै जनकपुर के महिमा, के माटि में यानी कि मिट्टी में जे छै की जे एकर जे गुण छै, जे मिट्टी में जे छै जानकी जी के जन्म भेल छै, पैदा भेल छै। तऽ ओहिठाम मोरा ई जे छै तऽ एकटा और प्रसंग हम कहि दै छी। रामदेव जी अयलथि, रामदेव जी जानकी मंदिर में जखन अयलथि तऽ जानकी मंदिर के छोटे मन जे छै अखन राम रोशन, हाँ राम रोशन जी, तऽ ओ घबरा गेलै, तऽ हमरा फोन करलथि कि जे छै से देखियौ ने कोइ नहि छै, बड़े महंत जी नहि छथि, राम तपेश्वर दास जी नहि छथि, एना एना हुनकर कार्यक्रम एहिठाम छै, से हमरा तऽ कोनो चीजके ज्ञान नहि छै, कोना हम स्वागत करबै आ हम की बजबै स्वागतमे। तऽ हम नहि घबराइके जरूरत छै, हम अहाँके सहयोग कऽ देब, की बाजैके छै से हम अहाँके जे ड्राफ्टिंगो कऽ देब, आ हमरा जे छै उद्घोषण के करतै। तऽ जानकी मंदिरमे दक्षिण जे छै से अपनेके दक्षिण आ पश्चिम साइडमे जे छै एकटा अपनेके बना देलकै, मंच बना देलकै। तऽ हम जीवनमे पहिले बेर मंच सम्हाले रहियै। हमरा एते सामाजिक क्षेत्रमे बराबर हम संस्था सबके अध्यक्ष भेलियै, तऽ हमरा दोसरे व्यक्ति सब मंच संचालन करियै, हम तऽ अध्यक्षता करियै, लेकिन मंच हम जीवनमे हम कहलियै एते बड़ा स्टार छै ई बाबा रामदेव बाबा, हम ही मंच संचालन कऽ देब अपनेके। तऽ हम मंच संचालन कऽ देले छी, हमरा याद छै। तऽ जानकी मंदिर में सब बड़े बड़े जते संत छै सब ओहि जमाना में एक समय रहे सर, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जनकपुर आबऽ के चर्चा रहे, मुदा ओतऽ के केंद्र सरकार अनुमति नहीं देला के बाद हुनकर भ्रमण रद्द भऽ गेल रहे जनकपुर। तकर बाद अपने कहलिए जे बाबा रामदेव, तकर बाद भारत के प्रधानमंत्री, तकर बाद एखन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री, हिनका सबके आगमनसँ हम तऽ ई कहबनि जे भारतीय प्रधानमंत्री मोदी जी के आगमनसँ जनकपुर धाम में पर्यटक में एकदम वृद्धि भेल छै। आ विवाह पंचमी में जो उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री अबै छथिन, आ ई एकटा संस्कार बसि गेलै, काल्हिके दिनमे फेरसँ विशिष्ट अतिथि सब जो अबैत रहलै तऽ जनकपुरमे पर्यटकके वृद्धि हेतै, मुदा एकर निरंतरता रहतै से बुझाइ अपनेके? बहुत राजनीति दुनू दिस परिवर्तन हेतै, परिवर्तनशील छै नेपाल भारत राजनीति के केसमे। बहुत रोचक प्रश्न अपने पूछलियै। नीतीश जी से हमरा 2 साल पहले भेंट भेल है। तऽ एकटा जे छै बाबू बढ़ीके मंत्री छथि, हम हुनका चिन्है छियै, एकटा हमर बहुत नजदीकी आचार्य जी छै आ हुनकर बहुत नजदीकी रिलेटिव छै। तऽ पटनामे एहन जे छै एकटा सिक्वेंस बनलै, नीतीश जी छै मंत्री जी समय लेले कि जनकपुर के एकटा फॉर्मर मेयर छथि बजरंग शाह जी आ एकटा आचार्य जी छथि, हमसब दुनू व्यक्ति भेटलियै हुनका से। नीतीश जी से बात भेल स्पष्ट रूप से। नीतीश जी बतेले कि हमको जनकपुर आने की बड़ी इच्छा है, माता जानकी का दर्शन हम करना चाहते हैं, लेकिन हम ऐसे कैसे आ सकते हैं जब तक भारत सरकार हमको परमिशन नहीं देगी, भारत सरकार से परमिशन हमको लेना पड़ेगा। तो वो एक विचार रख लेते कि यदि भारतीय राजदूतावास जैसे भारत सरकार के जी लिखा पढ़ी करते, करस्पॉन्डेंस करते, अनुमति देती तो हम जनकपुर आए, हम जनकपुर आवे के लिए हमर तीव्र इच्छा छै। एहिमे जोड़ दै सर, किछु दिन पूर्व हमरा सबके जे टोली गेल रहे लखनऊ, हाँ, तो ओतऽ सीएम निवास में हम सब यह प्रश्न केने रहिए जे बतौर मुख्यमंत्री आप जा रहे हैं वहाँ पर विवाह पंचमी में, लेकिन आप एक साधु तो पहले ही से थे, तो अभी तक जनकपुर क्यों नहीं गए? तो हुनकर जवाब सही बुझेली जे जनकपुर आगमन में विभिन्न बाधा व्यवधान हुनका होइत रहे। मैं नेपाल में बहुत जगह गया हूँ, लेकिन जनकपुर पता नहीं क्यों नहीं अभी तक अवसर नहीं मिला था, वैसा वातावरण नहीं बना था, लेकिन इस बार मुझे बहुत खुशी है, वो कहलखिन। तो ऐसा वैसा हम सबकी बुझलिए जे वास्तव में जनकपुर में विशिष्ट व्यक्तित्व सबके जे आगमन होए, ओहन अवसर अबै तो नेपाल सरकार ओहिमे जहिया ओतऽके राज्य जहिया जे शक्तिमे रहै छलखिन, विभिन्न पार्टीके सरकार रहै, सबके कोनो विशेष पार्टीके दोष देबऽके नहि छै, लेकिन राज्य ओहिमे उदासीन भऽ गेल रहै, ओहिमे अवरोधक रहै से बुझायल हुनकर जवाबसँ। एकटा हम क्लियर करै ला चाहै छी कि जे मुख्यमंत्री भेला के बाद हुनका दिक्कत भेलै कि ओहिसँ पहिले दिक्कत भेलै? पहिलहु हुनका बहुत इच्छा रहे जे हम जनकपुर जायब पहिलो, लेकिन हुनकर जवाब से ही बुझेलै जे वातावरण नहीं बन सकलै। आ ओतऽ एकटा मठाधीश छथि गोरखनाथ मंदिर के, तकर बाद हिंदूवादी नेता बहुत पहिलेसँ छथि, भेल हेतै कोनो ओहन अवरोध? हाँ, उनका जे भऽ सकै छै, जे कियाकि बॉर्डर खुलल छै तऽ एकटा साधारण व्यक्ति तऽ आबत जाबत रहबे टा करै छै, ओहिमे कोनो प्रॉब्लम नहि छै। लेकिन जे छै से ओ बीजेपी के कार्यकर्ता और सांसद रहल हेतै, और वो एकटा जे छै से अपने के कट्टर जे से हिंदूवादी के नेता के रूप में जे छै एहि किसिम से उनका दिक्कत जे से आबि सकल हेतै ओहि समय में, एहि दृष्टिकोण से वो स्पष्ट कहलखिन नेपाल में बहुत जगह गया हूँ, हाँ, लेकिन जनकपुर पता नहीं अभी तक अवसर नहीं मिला था। ओहि सबसँ हम फील केलिए जे वास्तव में जनकपुर जखन कोनो विशिष्ट व्यक्तित्व के आगमन के बात होय शायद, तो ओतऽ राज्य से रोकल जाए, तेहन शंका हमरा सबके लागल। जे काठमांडू के जे छै से अपने के ओहुठाम नीतीश कुमार जी के केस में तो क्लियर रहे, हाँ, हुनकर प्रचारो रहे भगल जाबि रहल छथिन, मुदा अंत में जाके नेपाल सरकार वा कहीं भारत सरकार हुनका इजाजत नहीं देलकै। उनका जे भारत सरकार एला कि भारत सरकार के एंटी जे मोदी जी छथि, अखन उनका पार्टी से जे छै इनका गठबंधन भेलै, पहिले विपरीत रहे, आ पहिले जे छै अलग छलैया, विरोधी छलैथ ताहि लेल, लेकिन अखन ओ प्रयास करता तो ओ आराम से आबि सकै छै। भारत सरकार जे छै तऽ अखन उनकरे सरकार सबके साथ गठबंधन छै, उत्तर प्रदेश जब आ सकैया तऽ बिहार के लिए नहीं आ सकैया। और अपने और दोसर प्रश्न ओहिमे अपने जुड़ल जे बाद में जे मोदी जी एलै तऽ शुरू से हम बात करै छी, भारत के सबसे पहले संजीवा रेड्डी जी आयल छै। हम ओहि समय में जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के उपाध्यक्ष रहिए। संजीवा रेड्डी एलथि, ओहिके बाद ज्ञानी जैल सिंह जी एलथि, और ज्ञानी जैल सिंह के बाद से बीच में बड़का, हाँ, बड़का गैप भेलै, फिर चंद्रशेखर जी एलथि, और चंद्रशेखर जी के बाद में जैसे ई अपने के जैसे पद में जैसे मोदी जी एलथि और राष्ट्रपति प्रणब मुखर्जी एलथि। और एकटा और महत्वपूर्ण बात बतबै छी लोक अपने सबके कते जानकारी छै, अटल बिहारी वाजपेयी सेहो आयल छथि जखन ओ प्रधानमंत्री नहि छलाह, और प्रतिभा पाटिल सेहो संगे आयल छथि दुनू व्यक्ति, लेकिन ओ राष्ट्रपति नहि छलाह, तऽ सांसद छलाह महाराष्ट्र से। तऽ हमसब छलियै कि काठमांडूमे हमरा जे से भेट भेल छै, न्यू रोडमे भेट भेल छै अपने के जे अटल बिहारी वाजपेयी के। हम जीवन में पहले बेर किया कि ओहि समय में धर्मयुग और दिनांक अखबार सब, दिनांक एकटा साप्ताहिक जे छै जैसे न्यूज बुलेटिन पत्रिका निकली जनकपुर में, ओकर काफ़ी डिमांड, नेपालों में डिमांड, नेपाल में सब ठाम, जनकपुर में बहुत ज़्यादा, और इंडियो में जे से डिमांड के काफ़ी जे लोकप्रिय जे से एकटा समाचार पत्र। तो वहू में हम ओकर अध्ययन करी, बराबर पढ़िए, कहियो नहीं देखल, लेकिन वही काठमांडू वाला फोटो छापि देलकै धर्मयुग में आ दिनमान में छापि देलकै। तो न्यू रोड में जे रंजना सिनेमा हॉल के आगा से जे न्यू रोड के जे पैसेज छै, लोग जे फुटपाथ में चलै छै, तो हम देखलिए एकटा हम एनसीडीए नेपाल केमिस्ट डगी सेक्शन के जे से पदाधिकारी अध्यक्ष रही, तो हमरा सबके मेडिसिन के कुछ प्रॉब्लम रहे, तो तऽ हमसब काठमाण्डूमे रही, हम रही, हमर महासचिव रही, एकटा केंद्रीय उपाध्यक्ष रही। ओहि फुटपाथमे हम फ्रंटमे सबसे आगाँ हमही रहियै आ उम्हर से अबैत छलै। तऽ हमरा एकदम हुनकर ठीक उनका आगाँमे हम खाड़ भऽ गेलियै, हम कन्फर्म भऽ गेलियै 100% ई जे छै जे अटल बिहारी वाजपेयी छै। तऽ ओ ड्रेस हुनकर हम देखलियै पहिले बेर जीवनमे। हम हमेशा हम हुनकर भाषण जब बिहार यूनिवर्सिटीमे CM कॉलेजमे पढ़ैत रही तऽ 71 में इंदिरा गांधी ई सब जैसे बीजेपी के ताहि बेर जनसंघ रहे, जनसंघ, हाँ, तऽ वही पार्टी के तरफ से ओकर बड़ा नेता रहे। तो उनकर पोलो मैदान में जे लहरिया साहब में तखन हम स्पीच अटल बिहारी वाजपेयी के सुनले छी, इंदिरा गांधी के सुनले छी और उनकर सब ड्रेस व्रेस सब पहले से सब अखबार में निकले। वो प्रथम बेर जीवन में हम देखलिए, या भऽ सकै छै बाहर में विदेश में और जगह पहनैत हेतै, लेकिन ओ जे पद ठीक हमरा आगाँ में टाई लगेले और ओ जे गेसिया ड्रेस जे होइ छै फीता वाला जे अंग्रेज सब पहने छै, ओहन किस्म से पैंट में ओ फीता लागल, एकदम सोल्जर में लागल, टाई लगेले। हम उनका सामने में खाड़ भऽ गेलियै, एना उम्हर से ओ अबैत छलथि, एम्हर से हम जाइ छलियै, तऽ खाड़ भऽ गेलियै। उनका आप अटल बिहारी वाजपेयी हैं, सो तो मैं हूँ, तो आप काठमांडू में किस सिलसिले में आए, हम पूछली उनका। तो हम एक मानव अधिकार की, अंतर्राष्ट्रीय मानव अधिकार के एक सम्मेलन में आए हैं। तो आप कहाँ ठहरे हुए हैं? हम या के नीति में ठहरे हुए हैं। आपका रूम नंबर सो नहीं बताऊंगा। तो हम अटल जी के कहली कि आपने हमको या के नीति बता दिया, मेरे लिए इतना ही काफ़ी है। तो ओते बात भेलै, मन हमर सबके इच्छा रहे कि दोसर दिन जाके हम भेटी हम सब, लेकिन हम सब कार्य व्यस्तता के कारण नहीं भेट सकली। ओ जनकपुर अयलै तऽ ओहो जानकारी नहीं छै, जनकपुर आबि गेलै, प्लान हुनकर हमरा सबके नहीं बुझल छल। जनकपुर आबि गेलै, हमरा सबके जानकारी भेलै सिगारेट फैक्ट्री में छै। हमसब एकटा डेलीगेशन 5टा आदमी गेलियै, अटल बिहारी वाजपेयी से भेटलियै आ उनका साथ में प्रतिभा पाटिल। तो बहुत विनोद भाव से दूटा बात कहले कि देखिए आपके जनकपुर में स्वागत जो होता है मिथिला शैली में कितना बढ़िया से होता है, सब अनुशासित ढंग से खड़े होते हैं, फूल माला लेके स्वागत होते हैं। हमारा बिहार में तो कपड़ा फट जाता है एयरपोर्ट में। एक किस्म से लालू यादव पर टिप्पणी करने छलियै। दोसर वो टिप्पणी और कहलखिन कि लालू यादव बोलते हैं बहुत प्रसंग में, जखन हम सब 1.5 घंटा बात कर लिए तो वही प्रसंग में बतल कि बिहार में सड़क के बारे में बातचीत भेलै। तो हमर एकटा मित्र कोनो सड़क के बारे में देखी बिहार का सड़क जो है सो जनकपुर धाम के बाद जो है सीतामढ़ी तक बहुत बुरा हाल है, खराब हालत है। तब लालू यादव के प्रसंग उठल कि लालू यादव जी बोलते हैं कि बिहार का सड़क तो मैं ऐसा बना दूंगा जैसे हेमा मालिनी का। तो एते बात करके सबके हंसे लगली विनोद भाव में। तो एकटा वो बात उठल कि जनकपुर धाम में अपने सब स्वागत करी छी बहुत सुंदर ढंग से मिथिला शैली में, हमारे यहाँ कपड़ा फट जाता है। दो एकटा और बात वो की कहलखिन कि ये जो प्रतिभा पाटिल है, मैंने आपको परिचय कराया, ये हमारे से सीनियर हुआ करती थी। जब जिस समय हम युवक थे और संसद भवन में जाते थे तो ये डांट पिलाती थी, महाराष्ट्र से रिप्रेजेंट करती है, और उस समय इनकी बात बड़ा ध्यान से हम देते थे। तो एहि किस्म से परिचय उनकर। और प्रतिभा पाटिल राष्ट्रपति भेलै, अपने प्रधानमंत्री भेलै, जानकी मंदिर में दर्शन भेलै, उनकर भाषण भेलै ओहिठाम जानकी मंदिर के कंपाउंड में। और जैसे अपने के जे आरती के समय में हम सब पूरा टाइम दिली, उनका भीतर हम सब लग गेलियै और आरती पूरा। भले ही अपन प्रधानमंत्री व राष्ट्रपति के कार्यकाल में वो सब नहीं एलखिन, मुदा जनकपुर प्रति के आस्था, जनकपुर प्रति के एकटा विश्वास बहुत विशिष्ट व्यक्तित्व सबके छै जे देश विदेश में विभिन्न पद में छथिन। अब कार्यक्रम में समय बहुत कम छै सर, विवाह पंचमी वा कहीं विशिष्ट व्यक्तित्व सबके आगमन एकरा सबके केना सदुपयोग कयल जाय जनकपुर के केस में? जनकपुर के केस में जे अपने के जे प्रश्न छलैया और दुनू बात हमरा बुझाइ मिलै छै कि आवे वाला समय में जैसे विवाह पंचमी के केना स्थायित्व प्रदान कयल जाय और कोन तरह से जनकपुर के जैसे विवाह पंचमी और भव्य रूप से मनायल जाय और की एहिमे थैप देला से या कोन तरह से जैसे कदम उठाबी जे एकर जैसे पुराना गौरव जैसे अतीत के गौरव वापस आवे, मेला सेहो बहुत दिन तक लागे, एकर जैसे कोन कोन कदम उठाबक चाही। जेना नेपाले में विशिष्ट कलाकार सब छै, व्यक्तित्व सब छै, जखन सावन में लगन समाप्त भ जाइ छै तो वेट करै छथिन लगन के, तऽ जौं ओहन व्यक्तित्व सब कलाकारे छै कोनो वा कहीं स्टारे सब छै, हुनका सबके रोकि कऽ राखल जाय आ विवाह पंचमी में जनकपुर में हुनकर सबके शादी कयल जाय आ विवाह पंचमी के आरो एक्स्ट्रा मतलब प्रचारबाजी कयल जाय, ताहि किस्म से एकरा अगाडि बढ़ायल जा सकैए कि नहि, के की छै भविष्य? ऑफकोर्स अपने एकदम ठीक बात कहलिए। जनक एकटा आस्था तऽ पहिले से जे से सबके जे छै हिंदू जते धर्मावलंबी छै, जे हिंदू धर्म के प्रति जकर आस्था छै, जनकपुर धाम के प्रति आस्था छै, एहिठाम अबै छै आ बहुत जोड़ी जे छै से विवाह एहिठाम करै छै। पहाड़ी समाज के व्यक्ति सबके सेहो हम देखै छियै और बिहार से अबै छै, इंडिया से अबै छै, एहिठाम जे छै विवाह करै छै। एकरा और जे स्थायित्व प्रदान करैके लेल जनकपुर के जे से लेवल के उठावे के लेल एकरा प्रमोशन के बहुत आवश्यकता छै। जे ई 7 गो जानकी मंदिर के तरफ से जे सीताराम महोत्सव महामहोत्सव के तरफ से जे 7 गो जे प्रोग्राम आयोजन होइ छै, जे अखन 21 गते से लेके 27 गते तक जे कार्यक्रम छै, जे दर्शन जनकपुर दर्शन, फुलबाड़ी दोसर फुलबाड़ी लीला भऽ गेलै, धनुष यज्ञ भऽ गेलै, तिलकोत्सव भऽ जेतै, ओहिके बाद मटकोर भऽ जेतै, विवाह भऽ जेतै, रामकलेवा भऽ जेतै। एकर मार्केटिंग होबक चाही कि 7 दिने जे कार्यक्रम, 7 दिन के जे कार्यक्रम छै एकर जे से खूब प्रचार प्रसार होबक चाही और एकरा और बढ़िया ढंग से जे से एकरा प्रस्तुतिकरण होय। जे कोनो तरह से अखन बजट बेसी आयल छै एहि बेर, प्रदेश सरकार सेहो देलकै, जानकी मंदिर खर्च कऽ रहल छै। एकर विधिवत एकटा जे से बजट नेपाल से जे छै नेपाल सरकार के सेहो अब जते दिन कंजूसी कलकै नेपाल सरकार जनकपुर के व्यवस्था कलकै। विवाह पंचमी से नेपालो के कल्याण छै, जनकपुर धाम के मात्रे कल्याण हेतै से बात नहीं छै। प्रदेश के नेपाल सरकार तो बिल्कुल फेल्योर भेलै। राजा के समय से लेके आइ तक जनकपुर धाम के मार्केटिंग कऽ के उ धन कमा सकै छलियै। राष्ट्रीय जे छै ढुकटी में जे छै जनकपुर के पैसा तऽ केंद्र में जाइ छै। जते एहिठाम जे छै स्रोत सब जे छै नेपाल सरकार के जते छै अर्थ मंत्रालय अधीन के और सब चीज सब तऽ ओकर केंद्र में पैसा जाइ छै। तऽ एकर पैसा जे छोट रूप में जे आर्जन भेलै से बहुत जोर से एकर आर्जन होइती बड़े रूप में, ताहि लेल एकर स्ट्रैटेजी जे छै कमजोर भेलै नेपाल सरकार के जनकपुर के प्रति। जे वैमनस्यता के भावना, जे ईर्षा के भावना, बहुत धन कमा सकै छलियै, लेकिन आब जते चुकि गेलै चुकि गेलै। आबेला समय में जेकर मार्केटिंग जे छै 7 गो जे प्रोग्राम छै, जे मंदिर के जे प्रोग्राम, जे विवाह महोत्सव के जे 7 गो प्रोग्राम छै, एकरा लेल जे छै से पहिले तऽ नेपाल सरकार के और धन दियक चाही मार्केटिंग के लेल। संघीय सरकार जे छै से और जे एहिठाम के जे प्रदेश के जे सरकार छै सेहो बजट दियौ विवाह पंचमी के लेल। आ मंदिरों के तरफ से जे मूल समिति के तरफ से जे छै आ एकर जे छै प्रचार प्रसार समिति बनतै। आमंत्रण समिति के संयोजक हमही छी। तऽ नेपाल सरकार जे इन्विटेशन पठलकै, एकटा इन्विटेशन जे छै मूल समिति के तरफ से मुख्यमंत्री जी के हमहूँ पठेले छी। हमरा जे छै छोटे महन जी से बात भेलै तऽ कहलकै एकटा जे छै पठाबैके लेल, तऽ एकटा खूब बढ़िया से हमसब ड्राफ्टिंग करके इंग्लिश में कि जते नेपाल में जे सेलिब्रिटी छै, जे बड़े बड़े व्यक्ति इन्वेस्टर भेलै, कल्चर सेक्रेटरी भेलै, सब ठाम पठाबे पड़ैए हमरा। 17-18 बरस से हम देखै छी काज। तऽ इनका योगी जी के जे मुख्यमंत्री जे छथिन उत्तर प्रदेश के, उनका सेहो हम सबके 5-6 दिन पहिले जे छै एकटा पठा देले छी मूल समिति के तरफ से। तऽ हमर कहनाम की छै कि एकर मार्केटिंग जे छै से बहुत जोर से होबक चाही, किछु और पहिले से तैयारी होबक चाही। तऽ नेपाल जनकपुर में जे छै और भीड़ बढ़तै, विवाह पंचमी पे बढ़तै। और जे व्यापारी सब जे एहिठाम से विस्थापित भऽ गेलै, जे 40 दिन के मेला लगै छलियै, ताहिके लेल काज करे पड़तै। हमरा हमरा पुराना बहुत बात सब बुझल छै, हमरा अनुभव छै। यदि एहिठाम के स्थानीय सरकार होइ, प्रदेश के सरकार होइ, तऽ ओकरा हम सहयोग करे ला तैयार छी। आ जनकपुर के पुराना बिजनेस व्यापार मेला के जे छै लाभ, माने किछु बरिस मेहनत करे, यदि 1 बरस 2 बरिस 3 5 बरिस मेहनत करते तऽ फुल फ्लेज में एहिठाम मेला के जे छै पहिले के जे अतिथि वापस आबि सकै छै। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद सर। हमरो तरफ से बहुत बहुत पूरन जी अपने के धन्यवाद छै। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन सरोकार में आजुक दिन चर्चा परिचर्चा भेल विवाह पंचमी जनकपुर धाम के विकास पर्यटन केंद्र के रूप में केना कऽ विवाह पंचमी के जोड़ि कऽ विकास कयल जाय, यावत विषय में आजुक हमरा सबक अतिथि छलखिन जनकपुर धाम के पूर्व मेयर बजरंग प्रसाद साजी, जे विवाह पंचमी महामहोत्सव के आमंत्रण समिति के संयोजक सेहो छथि। हिनका संगे बातचीत भेल। वास्तव में जनकपुर धाम आ विवाह अयोध्या के जोड़ऽवला महामहोत्सव छै विवाह पंचमी महोत्सव। अयोध्या के मेयर आ ओतऽ के पत्रकार जगत के इहे कहनाम छै जे अपने सब जनकपुर में मना लै छी, हमसब अयोध्या में मना लै छी, एना के नहीं होबऽके चाही। दुनू नगर के संयुक्त आयोजना में विवाह पंचमी महोत्सव होबऽके चाही। हमरा सबके अहाँ सब बजाउ, अहाँ सबके हमसब बजायब, तहन मात्रे दुनू नगर के विकास होतै आ विवाह पंचमी महामहोत्सव विश्व में प्रसिद्धि कमेतै। विवाह पंचमी महोत्सव के अहिना प्रचार प्रसार होय, जनकपुर धाम के विकास होय, यह कामनाक संग कार्यक्रम के निर्धारित समय सम्पन्न भेल। एखन के लेल अपने सबसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार। बहुत।